नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, वॉइस ऑफ मिथिला में अपने सबके स्वागत अछि। मैथिली में मिथिलांचल में खास करके बहुत तरह से तरकारी फल फूल बड़ा प्राकृतिक सजेने अछि। एहि संदर्भ में फल फूल तरकारी बहुत तरह से अपने सब जानतो हेबे देखतो हेबे, लेकिन एक अजीब सा तरकारी एकरा कही कि साग कही कि एकरा जड़ी बूटी कही कि की कही, एहि संदर्भ में हम सब एकरा मैथिली में ढकुआ साग कहै छै आ नेपाली में एकरा निंगरो कहै छै। एहि संदर्भ में हम सब ढकुआ साग के व्यापारी से हम बात कर जा रहल छी। काका की नाम भेल अपने के? हरिकृष्ण यादव। अपने ई ढकुआ साग बेचै छियै, एकर बारे में अपने किछु बताबियौ तऽ। 50 टका में 3 टा दै छियै। एकर बारे में निमरो साग। आ ई अपने सब कतऽसँ आनै छियै? जंगल से, जंगल से लाबै छी। एहि गाम ठाममे ई नहि भेटैया? नहि, गाम ठाममे नहि भेटैया, जंगल झाड़मे भेटैया। तऽ जंगल से जे आनै छियै कि घर के नजदीके में जंगल यऽ की? हाँ, घर के नजदीके में जंगल यऽ, देखै नहि छियै वन मेरी कुछ यऽ। ए तऽ ई जे तोड़ि कऽ आनै छियै तऽ पुलिस प्रशासन आरो किछो ने कहैया? हाँ, पुलिस प्रशासन खेदैया, मारैया, नुका चोरा कए कऽ लाबैया। ए तऽ मतलब लुकाइए कऽ आनै छियै? नुकाइए कऽ लाबै छी, देखा देखी नहिए लाबै छी। तऽ ई दिनमे अपने कतेक बेच लै? दिनमे कतेक बेच लै छियै? 1500 के बेच लै छियै। जब निमरो भेट गेल तऽ, नहि भेटल तऽ 200 400। ए मतलब एहिसँ अपनेके दिनचर्या नीके जकाँ बीतै छै? हाँ, बिकैया। खाउ लाबै छी तऽ निमरो कहि कऽ बेचै छियै। नेपाली सब लैया गाड़ी घोड़ा खड़ा कए कऽ। ई निगरो साग खायमे कते नीक लागै? बहुत बेस लागैया, दालि पर आओर की ने की। एकरा बनाबे के तरीको अपने जाने देबै काका? हाँ, खब तरीका जाने छै। ओहिमे ओकरा की करियौ, चीर दियौ, भूजि दियौ एकदम कड़ा से, तेलमे दए कऽ छाँकि कऽ भूजि कऽ पटुआ सागे लट लट बना कऽ दियौ, तब देखियौ केहन मजा आया। खास करके ई भीतरी मधेशमे भेटैया कि नहि भेटैया? नहि, भीतरी मधेशमे नहि भेटैया, जंगले छाँव छाँवमे भेटैया। आ एकरा जे किसान अपना खेतमे व्यापारीके दृष्टिकोणसँ अगर काका लगबै लए चाहे तऽ ई हेतै कि नहि हेतै? हाँ, होइ छै सर, होइ छै, लगबै छै तऽ होइ छै। ओना भर लगेने छै इंडिया आरमे कोन कोन जगह होइ छै। तऽ ई अपने ई 12 मास ई तरकारी छियै कि सीजनेबल अछि? नहि, सीजन सीजन पर छै, 12 मास नहि छै। जेनाकि कोन कोन महीना तक भेटै छै? ई अखन जेठ से जब भेटऽ लागै छै तऽ अखाड़ साउन तक जाइ छै, भादो तक। ए भादो तकमे ई गलि जाइ छै? हाँ, गलि जाइ छै, भादो तकमे ओ निर्भर खतम भए जाइ छै। तऽ अपने सब 3-4 महीना एकर व्यापार करै छियै? हाँ, 3-4 5 महीना लगभग। 3-4 5 महीनामे एहिसँ कतेक कमा लै छै काका? कतेक कमा लै छै, गुजर चलि जाइ छै ततेक कमा लै छै गरीब दुखिया। बहुत बहुत धन्यवाद काका। हाँ, जाउ, ठीके छै, जाउ। एहि संदर्भमे एहिठामके स्थानीय धर्मेंद्र कुमार मेहता हमरा सबके सामने अछि। एकर बारेमे विस्तृत जानकारी लेबाक लेल हम हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छी। धर्मेंद्र जी, स्वागत अछि। नमस्कार। ढकुआ साग हमरा अहाँके समाजमे जेनाकि अखन ढकुआ सागके व्यापारी काकाजी कहलथि जे एकर तरकारी बड़ा नीक होइ छै, एकर बारेमे अपने की कहऽ चाहै छी? जी, वास्तवमे स्वास्थ्यके दृष्टिकोणसँ भी देखलाके बाद बहुत प्रकारके अहाँके की कहै छै रोग नियंत्रणमे भी काज आबै छै आ स्वादिष्ट भी होइ छै। ताहि लए कऽ रेगुलर खेलासँ शरीरमे भी बढ़िआँ होइ छै आओर हर मानवके खाना चाही। जी, तऽ एकर तरकारी जे होइ छै, अगर हमरा अहाँके समाजमे बहुते बड़का भारी भोज होइ छै, ओहि भोजमे ई तरकारी अगर परसल जाय तऽ प्रशस्त मात्रामे उपलब्ध हेतै? जी, जे किस्मसँ अखनी उपलब्धता छै तऽ लगभग भए सकैए, मुदा एकर व्यावसायिक रूपमे अगर खेती हुए तऽ आओर बढ़िआँ। कियाकि अखुनका जे मांग छै तरकारीके लेल तऽ पर्याप्त छै, तथापि भी अगर तेहन आब अपना सबमे चौगामा भोज भी होइ छै, तेहन प्रकारके अगर की कहै छै आयोजन कयल जाय तऽ किछु कम पड़ि सकैए, तऽ एहिके लेल अगर खेतीके रूपमे कयल जाय तऽ आओर बढ़िआँ हेतै। जी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जी दर्शक महान भाव लोकनि, अखन निगरो साग ढकुआ सागके बारेमे अपनेके जानकारी देलहुँ। ई साग बहुते खाइमे मीठ लागैए, बहुते टेस्टी होइ छै और ई साग 6 महीना मात्र फड़ैए। 6 महीनाके बाद जाड़ा मौसममे जाकऽ ई गलि जाइए। एहि सन्दर्भमे हम एहिठामके स्थानीयवासी अरुण कुमार मंडल जी से बातचीत करे जा रहल छी। अरुण जी, वॉइस ऑफ मिथिला में स्वागत है अपने का। धन्यवाद। निगरो साग जंगल में मात्र पाबैया? हाँ, अखन एहिठमा ई कोसी टप्पू जे छै, कोसी टप्पूमे प्राय ओहिठमा जंगलेमे कोसी टप्पूमे पाबै छै। आब निगरो सागके जनरली कहबै तऽ जाहिठमा बंजर जमीन मतलब कुछो नहि उपजाबै छै तऽ घास पतार बेसी रहल तऽ ओहन सम्बन्ध भेल। ई अगर जेनाकि धर्मेंद्र जी कहलथि जे एकर अगर खेती कयल जाय तऽ उपयुक्त रहतै, कि ई खेतीके लागी ई जंगलमे जे उपजै छै, जंगलमे एकर बोट एकर गाछी किसान सबके उपलब्ध करा सकैए? नहि, जंगलमे एकर बोट उपलब्ध नहि हेतै। एकर जे छै एखन प्राकृतिक हिसाबसँ एकर जे बीउ नहि आबै छै, जेना हमहूँ एहिसँ पहिने एकटा ट्रेनिंगमे बैठलियै तऽ बुझलियै तऽ ओ बीउ आनिकऽ ई लगा सकै छी साग। लेकिन ई जे एखन जे छै जे कोसी टप्पूके छै, एहिमे विषादी युक्त खाद युक्त मतलब बिना सब कुछके स्वस्थ भेलै एकटा अहाँके, जेनाकि नहि एहिमे खाद लागै छै, नहि एहिमे मतलब विषादी कोनो यूज करै छै, स्वस्थ भोजन भेलै। आब अहाँके जे खेती जे करबै तऽ ओहिमे तऽ कतनो बढ़िआँसँ करबै तऽ कनि विषादी दियैए पड़तै आ अहाँके तकर बाद खाद साद लगबैए पड़तै। अगर पूरे बढ़िआँसँ पोषक पाबै लए चाहतै तऽ ओकरा लागि खेती करैए पड़तै और एकर खेती करतै तऽ बहुत बढ़िआँ हेतै। जी बहुत बहुत धन्यवाद अरुण सर। वास्तवमे अखन ऑर्गेनिक खेती रहिए नहि गेल। कोनो भी फसल किसान अगर उपजाबै छै ओहिमे दवाइ नहि छीटके गुंजाइशे नहि छै। ताहि सन्दर्भमे अरुण कुमार जी कहलथि जे एहिमे कोनो प्रकारके विषादी, कोनो प्रकारके खाद मल, कोनो प्रकारके एहन मनुष्यके असर पड़ैवला दवाइ नहि यूज होइत अछि। और धर्मेंद्र जी एकटा बात और नया कहलथि जे ई खेलासँ शरीरमे कोनो प्रकारके एहन एनर्जेटिक पावर उपलब्ध होइ छै। तऽ अपने सब ढकुआ साग निगरो साग अपने सब खाओ, बड़ा बढ़िआँ होइ छै, बड़ा टेस्टी छै। जानकारीके लेल अपने सबके एहि जानकारीके लेल अपने सबके और समयमे मैथिलीके मिथिलाके विभिन्न चीज वस्तु सबके जानकारी देबे करब। ता धरिके लेल वॉइस मिथिलासँ हम भूपेंद्र विदा साहब, नमस्कार, धन्यवाद।